नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विद रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम BPSC tier 4 के तहत अहाँ सभक बीच आने दिन जेना आइयो प्रैक्टिस सेट लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ। तऽ अहाँ सब एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ दियौ। हम जे वीडियो दै छियै, तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जायत। आ शेयर सेहो कऽ दियौ। जे बच्चा तक नहि पहुँचै छनि, हुनको तक पहुँच जेतनि, हुनको एहिसँ फायदा भेटतनि। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से सुनै जाइ जाउ। तऽ ओहिसँ पहिले हम अहाँ सबके कहि रहल छी, आइसँ जे छै से चैती नवरात्र शुरू भऽ रहल छै। तऽ सब गोटेके चैती नवरात्रक अशेष शुभकामना। ठीक छै, अहाँ सब जे छै से पेन कॉपी निकालि लिअ। टीशन शब्द थिक, तऽ ई जे छियै से विदेशज छियै। हा रघुनाथ, अनाथ जकाँ देश हम आयल छी, तऽ एहिमे जे छै खाली स्थानमे की भरेतै? तऽ दशकंठपुरी। अन्हार गुज रातिमे तीर चलेबाक ट्रेनिंग लोक सौराठमे पाबैत अछि, ई कतय? तऽ ई जे नवतुरिया उपन्यासमे छै, जे यात्री जी लिखने छथिन। युग पुरुषके लेखक छथिन तऽ प्रभास कुमार चौधरी। चरचरीके लेखक छथि हरिमोहन झा। साओन भादो कवि छथि सुरेन्द्र झा सुमन। सुन्दर संयोगके लेखक छथि तऽ ई जीवन झा छथिन। जे सुन्दर संयोग जे छै से एगो नाटक छियै। पतन कवि छथि उपेन्द्र नाथ झा व्यास। ठीक छै, अहाँ सब जे छै से एतेक क्वेश्चनके प्रैक्टिस करू। हम कनिए कनिए अहाँ सभक बीच प्रैक्टिस सेट आनै छी, ताकि अहाँ सबके स्मरण राखऽमे कोनो दिक्कत नहि हैत, अहाँ सब आसानीसँ स्मरण राखि सकै छी। तेँ हम अहाँ सभक बीच दसे दसे गो क्वेश्चनके सेट आनै छी, ताकि अहाँ सबके कोनो प्रॉब्लम नहि हुए। ठीक छै, अहाँ सब मोन लगा कऽ जे छै से प्रैक्टिस करू।